बाप रे, बुझाइत रहै छै बकरी सबके पेटो नहि भरैत रहै छै, दिन भर के का के का भेभा भेभा करैत रहैया। बुढ़िया जे है से पोसि लै छै, नहि सम्हरै छै तऽ। आ देखते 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 दुइयो गो बकरी तऽ हमरा एते घिसिया गेल, दूगो के केना लऽ जइयै। देखते देखते केना करै छै बकरी। चल नहि चल ना। बाप रे, बुझाइ छै जेनाकि जे माय के हाथ पर बोल के हमरा चल चल, दुइयो गो करै छै। चल तऽ चल, अपना पैसा सब रखतौ तऽ गोर में कारा गढ़ा लेतौ, गर्दन में सिकरी गढ़ा लेतौ आ बेटी के पठा पठा देतौ, आ हम खाली एकरा सबके पोसिए खियैए पियैए आ हमरा ला कुछो नहीं। ए बकरी पठे में खाली मार जाल पे हम ही रहिए परेशान भेल। चल चल ना, हाँ चल चल, ओनी कहाँ जाइ छै? चल चल, देखी तऽ केना केना खिसियबै छै, बुझाइ छै जेना हाथी जकाँ ताकत भऽ गेलै तेनते। चल चल नहीं चल, देख लोको सब देखते तऽ की कहतै, केना मौगी जाइ छै, माथा पर नो नहि ध्यान। ई सब हमरा रहै देतै से बुझाइ छै जेना कि घिसिया कऽ। भौजी, केना ई बकरी बेचै वाला छियै? बेचै वाला छै बकरी? बकरी? हाँ। नहि बौआ, रखने छै अपने, देखियौ ने अभी। एकटा बेच दियौ ने, बड़ नीक लागै छै, दियौ ने, बेच दियौ। की करियै, बेच दै छियै आ बुढ़िया के कहबै कि जे हेरा गेलैया। हँ ठीके कहै छी, परेशान होइ छी, बड्ड परेशान होइ छी। बेचिए देबै आ बेच बेच कऽ हमहूँ कुछो गढ़ा लेब। ठीक है बौआ, सुनू ने। कहू ने। ओना तऽ नहिए बेचतियै, लेकिन कहै छियै तऽ ग्राहक उनको औटियै तऽ एगो बेच लेती। ठीके छै, कते कहै छियै एकर? एकर 8000 तक दिबै तऽ बेच ए, 8000 बहुते भऽ गेल। 8000 तऽ नहि, कनि एते सब दिन बेपारी करै छै, एकर 8000 टका देतै? की करियै, जे दै छै तही हम बेच लै छी। सुनू ने बौआ यौ। कहू ने। तऽ कहलियै कि जे हमर नैहरामे देने है, बुझलियै? हँ। तऽ बुढ़िया के नहि कहबै, नहि तऽ जानबे करै छी सासु माय सब केहन होइ छै। एते नहि कहबै तऽ कहू ने, बुझा दियौ ने, लए लेबै। तऽ नहि 8000 7000 बोलू। 7000 तऽ बहुते भेल, 4000 मे देबै? बौआ हे, 6 महीना से बेसी पोसै मे लागलै, देखै छियै बकरी पीछा केहन लटि कऽ भऽ गेलियै। तऽ बकरियो ओहन नहि है 7000 के, कनि 4000 तक देबै तऽ लए लेबै। हँ बौआ, बहुते कम भऽ गेलै 4000 मे, 5000 दऽ दियौ तऽ। 5000 तऽ ओ तऽ नहि पोसेतै, तब ओ मन पड़ि गेलै। ठीके छै, कोई बात नहीं बौआ, अहाँ एकरा 2 महीना खिया पिया देलियै तऽ 10,000 मे बिकत। माथा अहाँ कथी सोचै छियै, एते दिमाग लगाबै छियै? ए, ठीके छै, लिअ तऽ 5000 भेल तऽ एकर। देखियौ बुढ़िया, हाँ बाप रे, परेशान होइ हम आ पैसा तैयारे कोई और एनते कऽ कऽ के चारो के बेच लेबै। ये तऽ 5000 भेल एकर, बुझलियै? हाँ बौआ। नहि कहब अहाँके हम। ठीके छै, लिअ तऽ 1 2 3 4 5 ये भेल ने। जाओ। खुश छियै ने? हाँ ठीक है बौआ। ए, ठीके छै। कहबै ने खाली केकरो। हेतै। चल। हेतै, लिअ, चल भाइ। आब की करिए, की करबै, डर कथी के? हम जाइ छियै बुढ़िया के कहबै कि माँ ये छागर पता नहीं कहाँ ने कहाँ चलि गेलै, आब नढ़िया लऽ गेलै कि कोइ लऽ गेलै से हम नहि देखलियै, साग तोड़ऽ लगलियै छागर भागि गेलै। गेलै बड़ बड़ नहि करना ने तऽ तोरा बेच देबो हम, बुझली? बड़ लबर लबर करै छै, जेना ओकरा बेचल तेना तोरो बेच देबो। 5000 रुपया तऽ भेलै, कहना पड़तै, जे करऽ पड़तै कहबै, लेकिन बुढ़िया के माँ ये हेरा गेलै। चल चल घर चल। एनते करैत करैत हम सबके बेच लेबै, हरानी होइ हम आ पैसा तहियते बुढ़िया कहलकै कि नहि। चल चल ने, चल ना, चल ना तू आब, चल चल ना। पैसा तऽ हमरा भेलै भेलै ना, हमर मर्दाबा जे से हमरे पक्ष में रहै छै, जे कहबै से करतै। चल चल, देखते ये देखते कहाँ जाइ छियै? कतऽ गेल रहियै बकरी लए कऽ? यो देखियौ ने, बकरी लऽ कऽ गेल छलियै खुटरे से भागि गेलै एकटा, तऽ पता नहि छागर कहाँ भागि गेलै कहाँ नहि। हरा गेलै? हाँ, वो नहीं गेलै तले साग तोरे कहलियै। छागर जब हराल हैत तऽ एहि घर में ई जे अहाँ खा कऽ जे मौज करै छियै बुढ़िया सब दुइये मुंगरा मोरा देत। तऽ हम कथी करियै छागर के? एगो हमरा से सम्हारबे नहि करै छै, घिसिया दै छै, आ ओकरा केना पकड़तियै? आब कहाँ भागि गेलै कहाँ नहि। कते हबर हबर बाजै छै, हम की करियै छागर का? छागर लए कऽ गेलियै, छागर हरा गेलै, आ माय जे देखतै तऽ नहि तोरा रहत तो घर में नहि हमरा, दुओ माय के प्राणी के मारि करऽ के पड़ै निकालि छै। देतौ। यो छोड़ू बात सब, हेरा गेलै तऽ अपना भी अपना केना के हरा गेलै? अभी अपना चार गो आ एगो इहो छागर है ने, इहो बढ़तै तऽ हाँ भइए से तऽ बात ठीके कहलियै अहाँ। कखनो तामस हमरा उठै छै ने तऽ एहिना बाजि दै छी। हमर बात कहाँ मान नहि करब। हम अहाँके बहुत मानै छी, कते मानै छी जानै छियै? अहाँके एते मानै छी, एते मानै छी, ओते हम कुत्तो बिलाइके नहि मानै छियै। हमरा तऽ तते पता अहाँके मानै छी। तऽ हम अहाँके कोनो कम हाँ मानै छी? अहाँ से हम बड प्यार करै छी, बुझलियै ने? एते करै छी, एते प्यार करै छी से बात मत पूछू, तऽ नढ़ियो खिखिर से नहि करै छियै। हमरा पता चले कि अहाँ हाँ हमरा बड्ड चलू। मानै ए छियै। हम बड मानै छी गो बाप, चलू। सुन ने, कहै छी हाँ हमर भाई ने हाँ। हमरा लग राखी ने बांधने रहियै हाँ। तऽ 5000 रुपया भेज देलकै। 5000 टका पठा लो, चढ़ दे, हम एक पैक पी के आबै छी पहिने तुरंत। क्या बात करै छै अहाँ यौ? अहाँके पियै लए पठा देलकै हन, हमरा देलकै राखी बांधि। बांध देने रहिए तैला। मर तोरी राखी बांधलिए तऽ 5000 देलक तऽ हमर सार देलकै तऽ ओहिमे हमर हक नहि हेतै? नहीं, कहल के दीदी के जे कानून की बना ली। आ मोटरसाइकिल जे हम लए के गेलहुँ अहाँके, हमर हक नहि हेतै एको बोतल नहि? तऽ कनिया हम वहीं के न छी, पहनबै तऽ की कहते, देखी श्यामलाल के कनिया कते जेवर पेन्हे। हँ, से तऽ कहते जे श्यामलाल के कनिया खूब जेवर पिन्हने छै आ घर वाला ने लेबरे नहि होइत लागै छै। तऽ की चलू। होतै, तऽ कनिया चिकन रहतै तऽ अहाँके सब अच्छे ने कहते। ए, अहाँ तऽ बहुत सुन्दर छियै, एते सुन्दर छियै जे बात मत पूछू। चलू, जाइ छियै गहना बनेबै अखनिए। चलू बाजार, जाम माय एतै ताहिसँ पहिले चल। लेकिन हे, माय लए हम कुछो बाजबो करब तऽ अहाँ टेंशन नहि लेब, ओहिना हम बाजै छियै। हमरा तऽ पता है कि अहाँ हमरा बड्ड मानै छियै। बड्ड मानै छियै गो बाप। चलू, मायके आ मायके छागर केना नहि कहबै, नहि तऽ लड़ाइ उठि जायत, भातो नहि खा देत, भुखले रहि जेबै, खेत से आयल छियै। तो सुनो ना, एकरा पहिले बान्हि दै छी, तब दुनू को चलो बाजार ले ले पायल उल कुछ कोनो जेवर आ तेकर पायल बाद नहि, चलू ने आगे हम सिकड़ी बना दै छी, काड़ा बना दै छी आ मंगटीका बना दै छी। बुढ़िया ओहिना बाप बाप करतै। बुढ़िया मरि जेतै तऽ घरमे कोनो फरक नहि पड़तै, मगर अहाँ मरि जेबै तऽ हम कनिया कतऽसँ आनबै? ठीके कहै छै। नहि। आ बूढ़ भऽ गेलै, मरि जेतै तऽ अपन सबके माथे पर के बोझे खत्म भऽ भने मरि जेतै बुढ़िया, माहुर खिया के बुढ़िया के मरि जेबै, नहि तऽ कंठ चापि आ देबै गोटो देखियौ बना ने, बूढ़ में कते काँड़ा पहिन ले, सिकरी पहिन ले, हमरा कोटा सुनू ने, कुछो नहि। एना करू कि बुढ़िया के कंठ तंठ गोनेर लए कऽ दाबि देबै राति के, आ ओ काला निकालि कऽ अहाँ पिन्ह लेब। हाँ यो, सेहो होतै। ए, हमरा माय के मारे लए तैयार छी अहाँ? हैं? हम कहाँ तैयार छी? यहाँ तैयार हम तऽ छी? मजाक करै छी, अहाँ चढ़ा करै छी हमरो। अहाँ ने कहलियै, तऽ छोड़, बुढ़िया के बात छोड़ू, चलो अपना सब। चलू, तुरंत बना दै छी, चलू। चल ना के चल, चल, एकरा बान्हि दै छी तऽ। अहाँके गहना कीन देब, अखन माय नहि छै घरमे, तुरंत जेबै आ तुरंत एबै। अहे सुन ना। हाँ। अब हम जीजाजी के कहबै तऽ जीजाजी हमरा देते ने जे पैसा कुछो, मतलब बियाह में कबूल रही कहने तब तऽ ओकरा अहाँ ला कुछो बनवा देबै। जीजाजी दे तऽ हमरा लए कुछो बनवा देबै? पहिले अहें बनेबै ने। पहिले हम बनवा लै छी, चलू ना। ये लब की कनिया लगबू जोगाड़, अब ने हमें रहबै किनार, न जाने अहाँके की भए गेलै, सोनरा दोकान पर गहना पिन्हा देबियै, सोनरा दोकान पे गहना पिन्हा दे। गाना छै रे, ई कथी छै रे? देख, रह गे, रह गे। अने सुन ना। कथी भेलै माय? नहि मिलै छागर। देखियौ ना, अने सुन ना। कतऽ से तू टपकि गेली गे? कतऽ जाइ छी दुनू टबा? आब कही, कतऽ जाइ छियै? हाथ में अने ना ना। रोड में देखा तऽ छी, पैसा दारू पियल राखने छी। रह, तू बुझै छी ने कुछो? बुझिया नहीं, रुक गे मैं, रुक ना। एने एने घूर ना। पैसा हमरा हाथ में रहते तऽ हम केतो को नुका लेते, ई देख लेलकै कि ना। ई जे यौ, अहाँ कतऽ चलू ना। कतऽ चलू? ई बाजा। बात करू। बाबू गो बाबू। ये माय, हमर कथी छै हमरा घर में? ई कतऽ चल देली ओढ़ कऽ? मैं गे हटिया जात रहिए। ई पाँच पाँचटा जे हाथी लए कऽ जे तू चलि देली बहू के लए कऽ। घर में भुजी भांग ने आ बहू पिन्हा गुड़ घाटी। बहू कहलकै हम सुनै छलियै ने। बहू कहल- चलू गहना गहना देब, गाना गाब, तोहर गाना तऽ हम घोसारबो, हम तोहर गाना। मैं गे गे चल मैं ना घरे, छागर नहीं मिलै छै, लगल छलै वन में से, ई हमर भाई पैसा पठा देलकै, तेलक जाइ छलै देबे। तू तऽ बकरी चरबऽ में गेल रही? गेल छलै देबे। बुढ़िया सब बात जाने छै, बुढ़िया बहुत तेज छै। अरे। हाँ? तू हमरा कहै छलही, बौके कहै छलही ने, हम सुनै छलियै ने, आबै छलियै तऽ हमर कान सियल रहै, मैं कोने बढ़ा कऽ दाबि देबै तब कड़ा निकालि मैं देबै। गे, उ ओहिना मजाक करैत रहियै मैं गे। कहियो मोरबै ई तोरे आर कोने हेतौ। ओ हमरा माय ला कहै छलै, अहाँके तऽ थोड़ा ही कहै तोरा छलै। माय दए कहै छलै? मैं गे सब दए कहै छलै। हाँ, सौस कहली हमरा एहिठिना जहिया हेतै ने, गोनेर ओढ़ा देबै, कंठ मोकि देबै बुढ़िया का, सब गहना निकालि कऽ अपना परिवार के पिन्हा देबै। तोरा माय के बना दू काठी छबे ने के हमरा कहै छली? नहि छै। रे बुझी छौ ने, दिमाग में भूसी कसल छौ रे बजर खसुआ रे। मैं गे, आ तू जे हेते हेते मोट के ए ई पिन्हने जे हम छी। पिन्हने छै तैं जे छली बहू के गढ़बै ला। तऽ हमर कनिया जवान छै, एकोटा नहि छै सुतरियो नहि टांग मे। आगे मैं में कितने मोटका पहनने है। ए, हमरा घेंच पर तू हाथ दे। फेर ओकरा घेंच में कथी ला हाथ देली? ई तऽ तोहर नाना ने देलकौ हमरा काला या बना के चानी के सिकड़ी। हाँ, तऽ नाना मरल मर रहतै के दिना। मौरी हम अपना बाबू के तब देलकै। तऽ नाना मरल रहतै दिना तू देलकौ ने तोरा। नाना मर गेलै तऽ निकालि के लेली ने बक्सा में से। हैं, आ ई जे तू टांगो में लगेने छी, आ घेंचो में लगेने छी। तोरे कलेजा फाटै छौ। ने कलेजा ने मोरबै तऽ तोरे और कहतौ रे दुश्मन। माय के कहलियै कि एकटा दए देती ने धर हमरो, जाता धर। एकटा हमरो कनिया के ता दए देती ने। एकरा नैरा में खाला ढुकल रहौ नहि देलकौ। देखै छियै नैरा केहन में बात कहै छै। आ पैसा जे लेली गन के हमरा पैसा दियौ। हे बियाह करे के ला लेली पैसा भाई वाली देखतियै। कहलकै भैया अर्जल सैया ना आ सैया अर्जल भैया ना। पैसा कथी ले छीन लेती मार खेबी घर में दुगड़ो। ते हमर पैसा है ना कोनो अहाँ के कमाइल पैसा जे हम केना नहीं ठोर छियै। पटर पटर जगह छागर कटो छागर आइयो छागर के हमर हरे नहीं कोई ने ले गेलै ने बाप से भेंट करा देबो एकरा हो। मैं के कते हल्ला करबी के छागर गेल हेतै एलो कतौ। बहु चार टका ले लिया बाजार चल ले छिया बकरी छागर के छोड़ देली। नहीं ला जेबै बाजार स्टैंडरी दुनिया जे सब ले आय छै कि हमही टा ले आय कथी लए झगड़ा करै छी? दुनू टा पैसा ले लेने छै 5000 आ जाइ छै बहू के गहना गढ़बै लए। हे देख 5000 लेलकै बहू के चलि गेलकै गहना गढ़बै लए। 5000 खस्सी बेचलक एकटा हम देखलू। खस्सी नहि रहै गो छागर रहै। छगरे बेचलक 5000 अहाँके पुतोह बड़ पहुँचल यऽ कहियो ने अहाँके हाथ लागऽ देत एहन पुतोह यऽ। ई 5000 मे हमर छागर बेच लेलकै। हँ, हम देखलू। गौ बाबू हे गे बिलटौनिया हे गे 16000 का ये खस्सी बनेबै छागर हमर की कलही ना रह की गे कलही छागर रह के मैं आगे रह। एगो बाप एगो 16000 वाला छी एगो केना के 5000 रह गे मैं आगे ना एगे मैं 16000 के 5000 में बेच के लाबलक एगो बर्तन ने उधारी में बर्तन रह दे रहते तो खेबो करते। एगो मुंह केहन लगै छै। अरे बिलटौआ अरे तू एहन नहीं रही जाय दिन से मौगी एलो तहि दिन से तू हमरा सब चीज के बिलटा के सब चीज के बिलटे के एगे मैं रह कमे मार मैं आगे एगो एगो हरा संग जे मैं बिलटौनिया गे। ले रह गे एगो जाइ छै हम छागर वाला के जाइ छै पैसा दे हमरा छागर एगे के मैं तू असगरे ना जो का गया हमरा लड़ाई कर तो लोग गे मैं नहीं जो गे लोग लड़ाई कर तो ई मौगी कारण सब चीज ला तो एकटा लाठी हमू जाइ छी मैं से लोग लड़ाई करते ला लाठी ला ला। जाय दियौ भले मारते बुढ़िया है। भले मारता है मशीन पर लख पार फोड़ देबो मौगिया बुझे नहीं तू मैच तो हमर लड़ाई करा तू कछ भले मारता है मुंह में हुरे खाइला देते लड़ाई करे तो हर समय घर में लड़ाई का के मौगिया खट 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 का के मौगिया आराम का करे के बोल के लोग करता है। अपना सब कुछ पहनते जबर जबर तो हमरा कुछो नहीं देते। ओकरे कहलियो तो तोरा दाब के कौन तखनी नहीं कहलियो तोरा पिन्हा देबो तो तू बात के ने बुझे छी हमर। अहाँ कहिया से कहै छियै करबै करबै। तो बीखे खिया दे बुढ़िया के अंचो के में मरि जेते तोरा जब मन नहीं भरे छौ तो एना लोग कर देगा मैं एगा रुक आवे चगे रुक गए आ जाइ छियै पूरा मौगी के जे ठेक के छागर लाल के कपार भांगि देबै एके ढाठ में कपार फोड़ि देबै ओकर हम आइ आ ये ओकरा पकड़ि के हम ढाठ लाग रे कोना छी रे अरे छागर लागे कोना गेलै नहि गेलै।